भऽ गेलै लगभग। आगे आब पिन कत भेल छी? कथी यौ, नहि भेलै अहाँके? भऽ गेलै, रुक ना एके मिनट। मर्दबा के आरो जल्दी होबाक चाही, मौगी के बेसी टाइम लगी अहाँके तऽ। के आलपिन कत रखने छी की? हमरा नहीं पता, हमरा से बेसी फरमाइश तऽ एकरे है, की कहू। आगे कान में का कता? दूर कैला, जल्दी आओ ना अहाँ। रुक ना, रुक ना। लेट भऽ जेतै तऽ मेला में नीमन नहीं लागतै ना। जल्दी कर लू, जल्दी करू ना। कते देखी टाइम तके केहन लगै छियै? हाँ। केहन लगै छियै? ये my गे, ई कथी है ये? ओना केला करै छै गाय? ई कथी साड़ी केला लगेने छियै? मेला देखै लए जेबै तऽ ओहिना जेबै, बनि ठनि कऽ जेबै ना। तऽ मेला देखे ला एना बन ठन के अपन कपड़ा लगेबै? अपन कपड़ा लगा कऽ जैती तऽ लोक कथी कहतै? ई जखने तोरा लगमे रहतै, कथी है मगिया तो तऽ सहट तै चलते माय वाला नुआ पेन लेलिया। एकरा तोरा संगे सैटे कऽ जब आ जे सौतीन बसते तकरा लोले पर मारबै तू। हम एना नहीं जेबै, जाउ, ओइसे नीक हम जेबे नहीं करब। केना नहि जेबे तो? कथी करबै आदमी यौ? अरे ओते काल आधा घंटा से चूड़ी पेन्है छी, लाठी पेन्है छी, तऽ पहिले कहते ना नहि जाय। हम तऽ कहै छली शर्ट आ पैंट पहिनी पहिनी छी अहाँ। शर्ट पैंट पहिन कऽ कथी सभे दिना पहिरते छै? मेलो ठेला के शर्ट पैंट पहिरू? तऽ मर्दवा भऽ के मेला में जाइ छियै तऽ ई साड़ी पहिन के जाइ है, आदमी कथी कहतै? की इज्जत रहि जेतै कहू तऽ? दैयो गे, 17 गाँव के लोक रहतै आयल, हमरा कथी कह? भैया, भैया नहीं, भाभी कहू एकरा, भाभी देखू ना। तऽ सौतीन के भैया कही। तोरे भैया कही ना, भैया कह के आया भैया के भौजी। नहि, देखी ना केना मोह भाव चढ़ैये। आ जाइ जो कतऽ? मेला घूमऽ जाइ छी दुनू माय पर मर गेल, मरनी में जाइ है। अगर तोरे माय मर गेल हो भोज खाउ की कही? हमर तऽ के मरे गेल है। कथी कहै छै सुन, हमहूँ जेबै मेला देखऽ। तहूँ जेबे? हाँ। फराक उराक ना छाड़ा और के हमने सो लोभ लऽ जाइ छी। अपने जेहन बना दू ना ओकरो, अपने जेहन फराक जे लगा हम बड़ खराब छी? तऽ कहू। आँय? बड़ निमन छी, बड़ बड़ खराब निमन छी। छी अहाँ ना। ओते झगड़ा केला करै छौ? ए, चुप अहाँ। राति में कहने रहे जे हम मेला देखऽ जायब, हम कहलियै ठीक छै। भोरे से उठि कऽ पूरा शौक श्रृंगार कऽ लेलियै आ तब ई बंगा बेटी कहिए नहीं जाय। बौआ बेटी कहे मुंह छोड़ देबै हम कह। ता तोरा मुंह छोड़ देबो। अहाँ बड़ कहने चिक्कन छली हो मेला जेबै। चूल्ही जकाँ नीप नहि देलियौ तऽ फेर की? अहूँ के मुंह में गोबर पाथि देबै, कह देली। कथी कहै छौ? गे गे, तोहर बलाद हमरा बड़े निमन भऽ गेलै। के माय के, हमर माय गेल छलै से हमरा कथी कहै छौ? ए, चुप रह। ए, कथी कहै छौ? कथी कहै छी? तोरा कनी साड़ी केला पहिरलक? मेला देखऽ जाइ छी तै लए। बाप देखते ने तऽ नहि ठीक लगै देमौ तऽ। बाउ? हाँ। ओ बाउ के पहिले बजा ना, चीर के नाच सुखा करे ला धऽ जाइए। देली, हाँ। मोरंग बाली के रोल मिलल है ना एकरा ओल्हा रुदल में। कथी मोरंग बाली के रोल बड़ खराब है? अरे हाँ, आओ देखू कनी बेटा के चरखा कतऽ जाइ छी रे? मेला देखऽ जाइ छी मौगी बनि के। अरे मेला देखल जाइ छी तऽ ई पिन्हतै साड़ी की तोही पिन्ह लेली साड़ी? गो बाबू, खोल खोल बाबू रो। देखी तऽ लोक केना की कोन कहतौ? मोरंग है। लोक कहतौ कि बाप रे, ई तऽ मौगी बनि के एलै। से कहै छी तऽ गुंडा से हम। गे माय गे, सुन, कहै छियौ समय साल बड़ खराब है आ कोनो मुगी मुरा जे जाइत रहै है तऽ छाड़ा आर बड़ केना दन के कह तकैत रहै। गो बाबू, लोक की कहतौ बाबू रे? लोक की कहतै? ओहि लोक के तेरहो पुरखा के कुकरे देबै। हाँ, लोक कहतै मौगी बनि गेल छै, मौगिया हाथ। मौगी नहि देखी ना गे माय, आ छोड़, हमर माय वाला तोहर थोड़बे हौ। अरे बा, हमर नुआ खोल ले बाबू। सुन तू ना। शर्ट फुल पेंट पिन्ह ना ले। कथी? शर्ट फुल पेंट पिन्ह ई जे पहिर। शर्ट फुल पेंट में नहीं होते या मौगी जे खा जेबै, जे कखनो कतौ जाय के मन भेलै हाँ। तऽ हमरा तऽ कहते चारि गोरा लोक तऽ के नहि हसंग करतै। आइ काल्हि मौगियो बड़ खराब रहै है, मोबाइल डार में लेने रहतो माय गाय। से तऽ लेने आ लऽ रहै जतो छै। संगे संगे कहतो चल बालू, बैसै छी 5 मिनट 10 मिनट करै छै, फोटो उटो खींच ली आ हम तऽ घर वाला रहबै तब ककरा हिम्मत है जे हमरा घर वाली के हमरा कहतै? कोइ कते संग शंका करे ई बजर खसुआ, कथी देखै शंका छी, देखै करै छी? छी, खाली मुँह में आइ गे उगलै है। की बा जखन तक खाली शंका करे। भेष पकड़ लेना छी तब न कहै छौ। गे मेला है, मेला लागी भेष पकड़ले कोनो खराब है? देखी तऽ पेरने छियै खराब। ये माय, हमर साड़ी खो। ये my, shirt full पेंट चल पिन्ह। ये माय, सारी कौन बारी के साड़ी कहूँ भऽ गेलै खोलला? हा। भागू, एक पाइ के कमाइ हो नहीं है ने। देखो केना करबै हम एकरा आबी तऽ हमर तऽ बाते न राखै छै। सुनू ना, कथी बाबू तब केना उठे हे, ई खोल दू ना, नहीं तऽ आदमी सब कथी कहते जे पता नहीं। नंगे जाओ गए भैया, कथी कही के नंगे जाइए ओहि ना। शर्ट फुल पेंट ले ना। शर्ट हमरा ने पसीन हवे। नुए पसंद छौ? आ नुआ नुआ पसीन गंजी है। पैंट पहिनू, गंजी पैंट तब निकलू। देखै छै, देखै छै, ओहि पर लड़बै तऽ तो कहबी जे तू बड़ भाई बाबू के खाइ छी। ये एहन के भाई बाबू के नहीं खबे तऽ कथी खबे? तोरे माय के खाबू, तोरे बाप के खाबू। देख रे देख हमर मौगिया। माय हे के अगे माय के गाड़ ले बा। ये एक के देबे नहीं यार तो फुरे देबे, हम कह देलिए। आ तऽ बीच में बारे तोही गार सुनबै छी ने हमरो? कैले हम गार आ सुनाब? बापो के गार सुनबै, गोटी। शर्ट एकर बापो लगा जे जे हमरा बाप भाई के गाय पड़तै आ माय के गाय तोहर भाइयो के पड़तै गाय पड़तै। तेरहो पुस्ता के चिबा के खा तोर भाई देबै हैं। तोर भाइयो के गाल पड़बे ले बताइए। ले कथी लो मारे सब के मार रे बाढ़नी का बाढ़नी झट ना के भाई झट ना अरे बस, यहाँ पुतोह हमरा के का बियाह देख कर ले ना अरे आ, तोही बियाह करा ले। बियाह कर ले आ। हमरा तो बुझा ना बात ने बोल के बियाह कर ले। हमरो दिमाग खराब आइ के नुआ पेन ले नाच में पेन्है छियै तऽ बड़ ये माई बढ़िया हमर औका। कमा कऽ दै छियै तऽ छहर महर कर अहाँ जे ई पेट में छलै तऽ कथी खैले छलियै आय कथी खैले छलियै अहाँ दाना होइ छै भात दालि तरकारी रोटी हाँ वएह ने खेलियै आ ई केना के ई भेष कतऽ देखलकै कहू जे मेला देखला जाबे तऽ तहु नवका साड़ी पेन न ले ए, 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 सुनू तऽ घर में कथी के हल्ला भऽ रहल छै टोल के लोग हमरा कहलक तोरा घर में एकदम हल्ला होइ छौ किया होइ छै हल्ला देखियौ कहलकै कि से मेला लागल छै ई अपने ही के बेटा है चिल्ली है अरे सार तू लडुआ अरे सार तोरा के सिखल एहन साड़ी लगबे लए कहताम ओहिना सार तू मोगिया मोगिया के के सब हमरा कान भरि देले ये रे बुढ़ौरा रे तो हमरे मारा जानै छै मेला देखा जाइ छै दुनू प्राणी सा सार तोरा शर्ट पैंट नहि हो रे सार तू साड़ी लगा के जाइ बाबू हम ओकरा जरे नहीं जेबै ना मौगी मौगी बन के नहीं जाइ तऽ जाना बाप संगे बाबा बो कही के ए जा इने जा के हमरा। हाँ घर वाला संगे जते तऽ लाज लगतै आ कहाँ ने जाइ है दोसर जरे मारबो हियाँ रखिन ते हम हमरा घर वाली के ओना कर अरे ठीक है ना कल छड़ा के मारी जा तू नहीं जेबा ने तोरा लाज होइ छौ ने कतऽ नहीं जेबा ने, जा कनी अगले जरा जा चली चली जा गोटे दिन बियाह कर ले तो तोरा सजा में तो तू एना ताकत के ओहिना मर के बियाह करतै? तैयार से के रह सकिए के जकरा जरे बियाह करतै गोंगा बता के जा के हम अखन जे चेन बटावा वैसे नहीं तू गंगा बेटा के जानी पाओ ए, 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 नहीं कुटबै कनिया हमरा गाड़ी पर ना ठीक नहीं त कहि दै छी हम आगे एगो साड़ी एते कलंक भऽ गेलै गाय आँय कोन ले ले बारे तोही कहै तऽ नाचा जाइ छै तऽ ढौआ आबे चौधरी के कोख भरै है ओहि ढौआ से बड़ भरै है आ अखिन तऽ हम पेन लेलियै तऽ बड़का कलंक कऽ लेलियै देखला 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 गे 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 के सौती के ओला करे छै छै अरे बोल आँय? बोल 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 खोल से खोल के कथी होती हाँ खोलो ना शर्ट पैंट लगा ले देख ले केना साड़ी खोल देलक आ ओते हराम से पेन नहि छलियै शर्ट पैंट लगा ले तो ना अरे हे बंगबाना बेटा मारबौ लात ए यार हुराइ के मारि देबो एको बेर गाड़ी पर हमरा तोरा गाड़ पड़ै छौ देखी ताके देखी ता बोल बोल देखी ता गाय ई खोलो देखी ता के माय गे हमर माय के नहीं ब्लाउज जी गे माय गे माय देख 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 हाय हाय देखी ता के बिया गए दे ये जब सारा तो धो के पी लेने हाय बंगा के बेटा कही के ये कोरा के दिमाग नहीं है कही ता हम पहले त बड़का कलंक भ गेलै हाय ना कटा छै त बड़े निमन रहै है कता देखली दुनिया में बेटा रबाब न पूरे छै बाप करे के रहतै त पढ़ैतै लिखैतै डॉक्टर इंजीनियर बनैतै कहि एना में लुत्ती लागल है घर ने से हमरा पढ़ैतै से आखिर साड़ी देखते केना खोलि देलकै देखी तके माय नी के कहै छै चल शर्ट फुल पेंट पिन्हा मार ना के पोता कही ए यार हे कथी कथी देखेबा हम बेटा सार हुराइ के मारि देबो सार हम बिना कांगने हमरा केना करबो हमे की करबो तोहर सास बाप देखै छौ बापो आ गाँवो लोग देखै छौ देखी के तऽ लोग की कहतौ तोरा के तहु तेहने छै भैया कथी ये एको अति बुद्धि विचार हमरा के जे तोरा विचार हौ, तोरा या मोरी कही के सैया सोगी कही के हमरा देख के जे है छै जरे है सैया सोगिया एटा बुआ रे हाँ। हमर बुआ सुन हे ई जे कपड़ा छौ ने काटि ले ए, रुक रे आ देख लिया देख ला ई कपड़ा खोल ले शर्ट पैंट लगा ले आ चल जो आ नहीं तो बता सार हम मरिए देबो चल जागले हमरा सार खोलि ए, लेतै आ शर्ट- बुझलकै बा हमरा खोलि ले बाबू बा खोलि ले। खोल लेबा जाइ छियै आ ओहिना जाबै आ ढौआ कौड़ी तोहर बाउल से लेबै हम हाँ एकर बाप मरि गेल हे मारबो कि ने बंगा पता हम मुंह सरका देबो हाँ ए डॉक्टर तखन खाली गाय नहीं पड़ू कहि देलिए अरे बाबू केहन आदमी केहन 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 आदमी सबसे बियाह भऽ जाय हमर यार एगो साड़ी लागी ओना कर बढ़िया देखियो हम छौड़ा बड़ी बढ़िया है तू नहीं बुझै छ हां बस सुंदर है मेकअप पर है तो ओकरा बस सुंदर सलाह से जे कहबह ने तऽ सब बात करता कनी जे पिता गेल तऽ केकरो नहीं सुनै ए छै मान चाइन के लाबियै उ बेटा के नहि होइत रहै बूढ़ भए गेलियै या बूढ़ मे भेलै उ भेलै आ उ भेलै आ सार ऊपर से इहो भऽ गेलै ई तो कोनो काज के नहीं है हम कोनो साड़ी पहिरै छी हमरा कहै छौ रे सार साड़ी नहीं पिन्है छै तऽ सार खियाले भुइयाँ मे किया सुति के चलै छै ओकरा जते समझेबा भगवान के कहिए जाइ छै टाके। कते नंगर छै अगे देखा तो हमर शर्ट कोन पेटी में रखने छै भाई कहू की वो सही तऽ है आँय? भगवान। हमर शर्ट राखि देने छै अपना भाई साहब के शर्ट लागी ए बेटी जब तोर बाप तऽ के चल हमर शर्ट ए, ले बाप ले के बाप के नहीं करियो, फेर बाप के नाम नहीं हाँ। ले। ठीक नहीं है हमर शर्ट रखने हवे साड़ी पेन्हले रहे त ला हमर टंगरी करै छलै। के सुनबै छै अखनी गार बात पुतोह के? बेटा ने सुनबै छै। बेटे ये एहन तऽ की करबै, नहि सुनबै तऽ की करबै? सुनबै। नाच में कला पठौला। अरे सार हम पठाइ छियौ, भाय बचै छौ। से लगा। सार स्कूल में रखियौ, भाय के छलै खिड़कीए पकड़ के की करबी ओकरा? आइ काल्हि जमाना मे ओहिना होइ छै। ओहिना होइ छै तऽ बाप की माय करबी? तर मरै छै आ बेटा पुतोह ऊपर पर कपार पर चढ़ल रहै छै। ऐसे बात नहि छै, बेटे तर हे सरबा पुतोहु पर भऽ गेलै, एकरा कारण से भरि गाम में कतौ इज्जत नहि रह देलक। रह देलकै। अखनी अखनी नुआ पिन के अखनी चारू नगर बुलल पूरे। कहता की कहतियै? की कहै छै? बाप रे, ई तऽ जुलुम कऽ देतै। खेत में गेल छलो हां? आँय? खेत ले जाइ छी हम कभी खेत। पटेल कर। ये अभी याद पार लिए बाबू के। हम खेत जाइ छी, तू रहे आ भौजी संगे जाइए मेला, बुझली? खेत से हँ तऽ हम चलि रुपैया जायब। दे, रुपैया। हमरा नहि भरि देबै। तोरा रुपया भरे देलियो, हरदम रुपैये तऽ बोले जो। कभी देला रुपैया? चल।